कतऽ है घर भैया ओहि दिनका दक्षिणा बाकी रहे कहने देबै आब कतऽ है नहि देखै छियै हेतै तऽ लैए लै छियै। जजमान ओ जजमान सुनू अली। पंडित जी प्रणाम। कतऽ छलियै? ए घरे छलै। कहू केना आयल खबर? ठीक ठीक। पंडित जी बैठू ने तऽ। नहि नहि साँझ पड़ल तऽ जाइके छै। एलियै से ओहि दिना दक्षिणा वाला बात कहने रहियै ने, से दक्षिणा दऽ दैतियै से साँझ पड़ल जाइ है चलि जैतियै हम। ठीक है ने बैठू ने तऽ लऽ कऽ जेबे करब ने। नहि नहि जाइके साँझ राति भऽ जेतै दिक्कत भऽ जेतै चौरी चाँतर पड़े हमरा। ओहि दिन लेबे केलियै कीन कऽ इएह है। ए हमरा लागे कि नहि छै? हाँ हाँ। हौ लाउ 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 चलि जायब। खुशी से दै छै ने? एकदम खुशी से। यार मन में नहीं नहीं पूरी कपड़ी हाथ कहू। नहीं नहीं। अरे नहीं चलना। ऐ संतोष ना लिया कहाँ गेल है? मालूम नहीं अखनी तक नहीं ले आबे चाहिए आप। हाँ अब देखो कनका देर बैठा तब देखै छी कोनियो से कहीं आती तऽ अपना सबके तऽ डेरे ऐसा में है ना। हाँ आइ तऽ कुछो उपाय तऽ कहे कहती ना। ठीक है कनका देर देखै छी। ये आज तो ये बैठल छी। हाँ जी कहा के खुशी के बात है आज। की बात है? ये चलो चल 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 चल। प्रणाम पंडित जी। प्रणाम प्रणाम। की कहू? ई कुत्ता के बच्चा बैठ के कब चलली है? कुत्ता के बच्चा देखा है बकरी के बच्चा है कुत्ता के बच्चा है। है कुत्ता के बच्चा है पंडित जी। हाँ कौन सनकल आदमी से भेंट भऽ गेल। हे सुनू न कहै छी। कथी? हे कुत्ता के बच्चा है। हे जाओ जाओ घरे जाओ पेड़ा तक जाओ जो नहीं सेहो बजै। अरे पंडित जी के कुत्ता के बच्चा बोकने है। सनकल आदमी एगो कहै छलै जे कुत्ता के बच्चा है। देखिए साँचे कुत्ता के बच्चा तऽ न है। केहन निमन है बकरी बजबो करे है। सनकल आदमी छलै झूठ बजलियै। केहन बनी बकरी बच्चा है। पंडित जी प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। ई मरलवा बाछी लऽ कतऽ जाइ छै? हे मरल बाछी तऽ सब सनकले आदमी भेटे। बकरी बच्चा है तऽ मरल बाछी देखाइ छै। ओनाहिते बुझाइ मरल बाछी। हाँ तोरा ओनाहिते सनकल तऽ नहि छै। हाँ अहाँके ओहिना आँखि तऽ खराब। जा घर जा। हाँ हल्ला नहि कर जा। हमही छी सनकल। जाओ जाओ मरलवा बाछी लऽ कऽ। कहै छलै एगो जे बाछी है साँचो फेर बाछी तऽ नहि है। कानो तानो है केहन सुन्दर है। ओ सनकले छलै लेकिन पक्का सब आइ हमरा मुरुखे चपाट आदमी भेटल तऽ। प्रणाम पंडित जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। ई गधा के बच्चा लेके कहाँ जाइ छियै? कोन सनकल आदमी सब जे भेंट होय हमरा गधा के बच्चा देखा अहाँके। जाओ पंडित जी यहाँ ई गधा के बच्चा के कहै छी कथी है? ई बकरी के बच्चा है। अइया अभी एगो जजमान से ले लिअ। कहीं पागल न भऽ गेल छी? पागल छी अहाँ सनकल छी अहाँ। ई गधा के बच्चा लेके सब सनकले आदमी भेटे छै। जाओ जाओ। गधा लेके केना चली छी पंडित जी? गाँव में के नाओ हंसा देती पंडित जी अपन। एगो कहै छलै गधा के बच्चा है। फेर एकरा सरिया के देखै छी गधे बच्चा तऽ नहि है। एकटा कहै छलै कुत्ता के बच्चा है। एकटा कहै छलै बाछी है। एकटा कहै छलै गधा बच्चा है। बकरी में कुछ भूत पड़े तऽ नहीं लागल है। लऽ कऽ जायब हम गाँव में अभी 3-4 आदमी के लगे भरि बाट इहे लोक सब पूछते कथी के बच्चा है कथी के। दू ई एमे पक्के कुछ ने कुछ भूत प्रेत दू के बकरी लऽ के जेतै। भूत प्रेत लऽ के जाओ। हट पंडित जी भाई गेल। आओ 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 दौड़ू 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 दौड़ू। बकरी बकरी या बकरी या पंडित जी भाई गेल। चल लो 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 चल चल चलो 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 उठाओ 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 भागो भागो भागो। आगे तो आइते निकल चल बेचब आगे निकल आगे निकल चल ई पंडित जी गेल।